एक से एक हॉट कॉमेडी देखबा के लेल फिल्मी इंदु यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करी और हाँ बेल आइकन के जरूर दबाई। हो बा, कते गर्मी लगे। ई बजर खसवा गई छलै ताहिमे बियाह के बाद घर में कूलर एसी जम्मे कुछ लगा देब। हम लगा देलकै कूलर एसी और एकोटा कुछ नहि, कम से कम आबि के कनि पंखो होकि दे देते हेतियै ने। किया नहि गेलै बजर खसवा, कतऽ चलि गेलै घूमै ला? एते तऽ टिकिन बेच लेबै। बुझाइ गर्मी से तऽ मोम जकाँ गलि के पिघेल जेबै। कतऽ चलि गेलै बजर खसुआ? किया नहि गेलियै? एबो नहि करै है जल्दी। आइ एते तऽ टिकी नोचबै, एकोटा झोटा नहि रहऽ देबै। यौ, कतऽ छै या बजर खसुआ? सुनबो करे है या? की भेल ये? अरे, गर्मी से मरल जा जा, कथी करै छै ओनिए? गर्मी लगा तो। कते छलै बियाह कर, हमर घर में एते कूलर एसी जम्मे कुछ लगा के राख देबे। बड़ नीक कूलर एसी और है। हे, सब कूलर एसी छै, लाइन नहीं छै तऽ हम ओकरा की करिए? लाइन नहीं छै तऽ की करी? आ लाइन हमें जोड़ लिया, देह में सटा लू, चलते ऊ। हाँ, तऽ सटा लू, चलि जायत। अच्छा, ठंडा लो। कथी है, गर्मी बेसी लगैया? गर्मी कम लगे छै। कतऽ लगैया गर्मी? हम कहू, पूरा देह हम ठंडा दै छी अखन के 2 मिनट में, रुकू ना। तते गर्मी छै, की करबै हम? हम अहाँ की करबै गर्मी के? ओ अपन काम करे, अहाँ अपन काम करू ना। हाँ, कम बज करे बेसी हौकू। बेसी तऽ बेसिये हौकै छी। हमर घर में जमे कुछ करऽ पड़े। अब हम की करू, कहू ना? लाइनो नहीं जावे टाइम से, कूलर एसी नहीं छै, कोनो छै, सब कुछ छै। हौकू ना तऽ गर्मी से मरल जाइ छियै। हाँ, हौकू। सुखा दै छी, रुकू ना। देखू तऽ कते पसीना निकलि गेल है। केहन अखन के बुझे। पूरा सुखा दै छियै। हाँ, सुखाओ। गरम हवा आवे, ठंडा हवा कहाँ आवे है? पानि छीट दिए पंखा पर। हाँ, छीटू जल्दी। हमको आ कैस के हौकू ये। कैस के हमको। मुंहो में चोट लागि जेतै हौकैत हौकैत। बाजा खाना बिहार से पहले खाली मुंह में चोट लग जेतो पंखा हौकबो त। ओ तऽ कहलियै पंखा चलते ने। हाँ, चलते। कते नीक तऽ चले है पंखा, नहीं देखे छियै? एसीओ पूरा चारू कदम से लगल है, बीच में हम ही छियै। सब तऽ एसी हमही लगबेने हाँ। छी। हाँ, हरियर का जमा एसी है। तऽ एसी तऽ वएह ने हवा दै छै। हाँ, बड़ नीक एसी है। अरे बाप रे बाप, सच्चो ये बड गर्मी छै। अहाँके तऽ देखियौ तऽ लपट तप भऽ गेलियै। लौ तऽ पोछि दै छी, लौ लौ। नीक जी का पोछू ना। नीके जकाँ पोछै छियै, नहि घसत सएह ने। लिपस्टिक पाउडर बिगड़ छै तब। ओ सटि गेल ये, और लाबि देने छी लिपस्टिक, सटि गेल। हाँ बा, कते ने कते सटि गेल। ओ एकेटा के बात करे। तऽ कमे लगेने छी, तें दुआरे पुछली गा। सेहो में कटकी लगे निकाल निकाल के लगेलिए। कहिया खत्म भऽ गेलियै? बहुत दिन तऽ कहबो ने कलियै, आनि दै ने बहुते, एक डिब्बे आनि दै ने। हाँ, आनि देलियै हँ। चिंता नहि करू, हम अखने बाजार जेबै तऽ हम नेने आयब अहाँ लए। हाँ, गर्मी से मरे छै, पोछू कम हो ज्यादा। पोछू कम हो, जब पोछबै तब ने सुखतै पसीना ये। हाँ, सही बात है। अहाँके देखै छी तऽ मोन हमरो लप तप भऽ जाइए ये। लप तप भऽ जाए। एकदम भऽ जाइए। बाप रे, कते गर्मी छै तऽ हौकैत हौकैत तऽ हमरो पसीना पसीना भऽ गेल। एको बेर कला कहतै जे कनि लौ हौक दै छी एहन घर। हौक ने हम तऽ वही जायब। अते गर्मी छै ने ये, हमरा तऽ हौकबैत हौकबैत अहाँ देखियौ तऽ पसीना पसीना कऽ देलियै। अहाँ सनके बोह मिल जाय केकरो तऽ अहाँ तऽ बुझाइ चबा चबा कऽ खा जेबै। ना, हम कन देर हौक दै छी। हौकू। आहा, आब बुझाइया जे हमरा देख तऽ पसीना कते निकलि गेलै। पोछि बेचारा। हाँ। पोछि दू ने ये नीकसँ। हाँ बा, पोछि तऽ देली, आब कते पोछि दू? लो लो। मुँहो कान फोड़ि देबै ये, दबै छियै ना ना। कहाँ मुँह कान फोड़ै छियै? आब बुझायल जे हमरा बियाह कऽ के फल मिलल है। खुशी मिलैया आब अहाँ बेना हकै छी तऽ बुझलियै। हाँ। आ नहि तऽ हम घाव घाव कने हौ। उनटल हमरा कहे छै जब मैं कुछ कर दे, ओते वादा करने छल, आब एकटा पूरा करे नहीं है। अब हौकैत हौकैत हम ही मरि जाओ। हौक दै छी ने, कते बजै छियै? कहाँ बजै छियै हम? आ कनी हम ये बड गर्मी लेगा खुजलियो है छल गर्मी से। जी अहाँ तऽ सुतबो नहि करब यौ हम अहाँके खुजली जे होइए। खुजली नहीं है गर्मी से हवा है। हाँ तऽ जाउ ने नहा लेब। तऽ नहेबै तेना आब ने टाइमो हेतै नहाय सुनै के तब ने, अब जखने मन तखने हुइल जाओ। हुइल जाओ, हाँ पोखरि में हुइल जाओ। तऽ पोखरि या कल कखनो टाइम होइ छै तब ने नहाय छै कि भरि दिन में लोग नहाइते रहो। हाँ कुछो करू। हाँकू हाँकू कनी ये नीचा से हाँकू ना, तऽ मुँह लग कथी डोलबै छियै, मुँह फोड़ि देब। नीचा हाँकू ना। अहाँ लगै में नीचा हौकै छलियै। तऽ कहबै तब ने हौक देब नीचा। हाँ कहि के जे हौका आबै छी, जा दोसर ताकि के कर लेबा, हम ई करैत रहत भरि दिन। गो बाबू दोसर नहि करबै, हौकू हौकू कनी हौकू हौकू, हमहूँ हौक देब ये। हाँ तऽ हम केबे करब की, हम टेबुल फैन लगा देब, टेबुल फैन। महा बदल से खसबै। भगवान नहि पंखा पड़तै। तऽ लगल छै जे टेबुल फैन लगबे है। कुर्सी लगा बैठ रहब ना का। हाँ बैठ रहब ना का। तऽ बैठबै कतेक ने। से बैठल छी। एक तऽ पा भरि दम नहि, हमरा तऽ डरो है टेबल फैन लगबै कहूँ उड़ि नहि जाय पंखा में, हमरा तऽ तकरो डर होइत रहैया। हाँ उड़ि टेबल फैन जेबै। यहाँ दुआरे नहि लौलियै हम, एहि ऊपर वाला लगेलियै तऽ लाइने नहि रहै। हाँ हाँ कहि रहले हैं। चलू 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 जल्दी करू जल्दी ए। आर बाप बाप गुड़िया ना ये हमरो अब जान जाइए ये गर्मी से ये।